साची कहे तोरा बन से हमरो, साची कहे तोरा बन से हमरो, अंगना में आइल बहार भौजी, ये भौजी अंगना में आइल बहार भौजी। लक्ष्मी सन सूरत चंदा सन मूरत, लक्ष्मी सन सूरत चंदा सन मूरत, लाखों में एक हमार भौजी, या भौजी लाखों में एक हमार भौजी, या भौजी लाखों में एक हमार। छोरो घुरबी लागि गेल त हमरा। देवर जी, के बात छै? किया आस्ते मस्का मारि रहल छी? हाँ? भौजी की बताबू अहाँके? की बताबू? आइ हम एहि दुआरे एते खुश छी कि आइ हमर आखिरी परीक्षा यऽ, आइ लास्टे परीक्षा यऽ। आइ के बाद परीक्षा देला के बाद पढ़ाई लिखाई सबटा बंद हो जेते हमर। अच्छा। हाँ। यानी कि एहि परीक्षा के बाद अहाँके पढ़ाई खत्म? खत्म। हे भगवान, निके निके हमर दियोर बस परीक्षा में पास भऽ जाए। हाँ, निके निके पास भऽ जाए, एहिके खातिर तऽ हम भोला बाबा के मंदिर जेबै, मन्नत मांगबै हुनका से। अगर अहाँ पास भऽ जेबै तऽ ओतऽ जाके हम प्रसाद चढ़ेबै। बुझियौ। अहाँ तऽ सब दिन जाइते छियै भोला बाबा के मंदिर। लेकिन अहाँ तऽ पूजा पाठ तऽ रोज करै छी, कोनो आइए थोड़े करब। लेकिन आइ स्पेशल जेबै बस अहाँ खातिर मन्नत मांगे ला। हमरा बुझलियै ना? खातिर? हाँ, और साथ में इहो मांग लेबै कि हमर दियोर के पढ़ाई लिखाई खत्म भेला के बाद जल्द से जल्द नौकरी चाकरी कोनो लग जाए, नौकरी चाकरी, इहो मन्नत मंगबै हम भगवान जी से। वाह वाह भौजी वाह, हमरा लिए तऽ अहें भगवान छी, अहें देवता छी, अहें माता छी, अहें पिता छी। की कहै छी देवर जी? हाँ, माय बाप मरला के बाद बचपन से अहें देखभाल हमरा केलहुँ, माय के सुख देलहुँ अहाँ। अहाँके हम ई गुण कोना बिसरि जायब भौजी, कोना बिसरि जायब? अरे अपना छोटका दियोर के हम प्यार दुलार नहीं करबे त के करते? हाँ, के करते? भौजी। के बात? एगो बात कहू? अरे एगो के हाँ 10 गो बात कहू, हमरा ला बजल अहाँ सोचबै? कहितो भौजी हमरा शरम आबैत रहैया। ला। हाँ। एहन कोन बात छै जे कहैत शरम आबै छै? कहे तो। देखियो भौजी। बियाह करे के विचार छै की? त नै कहू त लड़की खोज दिए। बात उ नै छै बियाह वाला बात। बात की छै? कोई पसंद अखन हम नै बियाह क सकै छी। अच्छा। अरे जब तक हमरा सरकारी नौकरी नै भ जायत तब तक हम बियाह नै करब। अच्छा कोई बात नै, अगर कोई पसंद है त हमरा कहि के राखू, नौकरी भेला के बाद अहाँ के ओकरे से बियाह करबाब। नै भौजी बात उ नै है, कन बात बुझै के कोशिश करियौ ना अहाँ। अच्छा त की बात छै, चलो बता दू। कहलहुँ भौजी की? अखन तऽ हम पढ़ाई लिखाई करै छियै। अखन तऽ कोनो कामो धंधा नहि करै छियै, से दूगो रुपैआ हाथ पर रहतै तऽ बेरी बेरी अहाँसँ पैसो मांगैत हमरा शरम लागैत रहैया, बेरी बेरी भैयोसँ पैसा मांगैत हमरा शरम लागैत रहैया अपना आपके। बुझियौ, अरे अखन तऽ अहीं ने कहलियै, अहीं ने कहलियै कि अहीं बोलू अहाँ हमर सब कुछ छी, अहीं माता अहीं पिता अहीं हमर दुनिया संसार छी। जब अहाँके माँ बाप सब कुछ हम दुनू प्राणी छी तऽ कोनो बात केकरा से कहबै जाकऽ, दोसर कोइसँ कि हमरे दुनू प्राणीके कहबै? कोनो घटी कुघटी होत तऽ हमरे सबसँ ने मंगबै। आँय, अब बात रहली पैसा के तो ओते कहिया मुँह ओतनी जाके छै, मुँह लटकेने छै दियरवा। हाँ, जाके जाओ अब भैया से पैसा मांग लिअ, जाओ। नहीं जाब हम भैया न, भैया हमरा दबाड़ दैत रहैया कन। दबाड़ दे? हाँ। ओ तो की भेलै दबाड़ दे त? नहीं हमरा खराब लग जाइत रहैया। अच्छा। हमरा मन होइत रहैया कात में जाके खूब कानी। ओ, गिदिया गिदिया। हाँ। कात में जाके खूब कान, कोनो दबाड़ दे त कना आ जाए है बेसी। कहलहुँ की? एकोटा रुपैया नहीं है भाड़ा किराया, भैया से अपने मांग के आनि दिया ना हमरा। हम जइयै? हाँ। अरे हमरा खाना पीना से बनाबे के छले। जाओ ना प्लीज प्लीज। ओ हमरे फंसा दे छी। गोर लागै छी। जाओ ना। जाओ ना अपने से। अच्छा ठीक छै, जाओ। रुकू बस हम हुनका से पैसा मांगने आबै छी। ठीक? ठीक छै। ठीक छै। हे भगवान, एहने भाई भौजाई सबके दिह, सबके दिह। आइ जब भाई भौजाई नहीं साथ दैते तऽ हम एते पढ़ाई नहीं कऽ पेतहुँ। जैं भाई भौजाई हमरा साथ देलक तैं एते पढ़ाई हम केलहुँ। हर लेलकै हरियरी आ तोर में अनैते छै, की भऽ जाइ छै गाय के से दै के। ओकरो बिनु हम तंग छी, एगो के साल दऽ देलियै हन, कते ठंडा छै से अकरो हम दऽ देलियै साल। आब कनि बकरी के देख लै छी, कनि तंग छी हम। हमर भाय या एगो से कोनो ध्यान नहि छै, सब काम धाम हमरा। बाप रे बाप, इहो बकरी बच्चा कठुआयल जाइ छै इहो। अकरो हमरा बच्चे एगो गंजी दिअ पड़तै आ एगो पेंट दिअ पड़तै। इहो टैग हमरे या बकरियो के कते कठुआइ छै ठंडी में से नहि कहै। बाप रे बाप, इहो बकरी सएह छै। 3 गो बकरियो पीछे हम तंग छी। बाप रे बाप, एगो बकरी तऽ बच्चा बिएबो नहि करै छै। अहाँ बकरिये पीछे तबाह बिएबो नहि करै छै एगो बकरी। बकरिये के गंजी पेंट खरीदैत रहू आ घर में की कता होइ छै तके कनिको चिंता या की भेल से बाजू ने, की भेल? की भेल कथी? हाँ। कहले कनी किछु पाइ दू न। कथी पाइ? पाइ दू न कनी, के जे काज छै। कोन काज या बाजू ने, हरदम पाइ पाइ करैत रहै छी। अरे काज कोनो नहि छै। हाँ। बौआ पेपर देला जाय है ना, आइ लास्ट पेपर छै बौआ के। ओकरा पीछे तऽ हम बर्बाद भऽ गेल छी। कम से कम बात तऽ हमर सुनू। कथी सुनू अहाँके बात से कहू ने, ओकरा पीछे तऽ हम बर्बाद भऽ गेलहुँ। तऽ की बर्बाद भऽ गेलियै? कथी बर्बाद भऽ गेलै बौआ? पढ़ै लिखै तऽ बर्बादी वाला बात है। आँय, आइ लास्ट पेपर छै, पेपर देला जाय, आइ के बाद पेपर दे ऊपर कुछो नहि दे पड़तै, पढ़ाइ अपन बौआ के खत्म। हाँ। हमरा लग अखन पाइ कौड़ी किछु नहि यऽ, हमरा गायमे किछु कते आबै छै से तऽ नहि बुझै छियै। हमरा आ तऽ हमरा बकरियो पूछे तब अहाँ से नाम नुकुर नहीं सुने के यऽ। हाँ। हमरा किछु पैसा दिअ हम ताकि बौआ के देबै, भरऽ किराया वाला पैसा नहीं बौआ के पास। हाँ दिअ ना। बाप रे बाप, अहाँके बुझे खाली पूजे से काम रहैया है आ ओकरे पर काम रहैया। तऽ की करी हम, पूजा पाठ नहीं करू? छोड़ दी पूजा पाठ पूजा करना? पाठ नहीं करू। आँय? आ कोनो चीज के ग्रुप वाला एगो छै तकरा पर ध्यान यऽ, टाइम भऽ गेलै ग्रुप के आबै के। अरे तऽ ओ ध्यान हम किया देबै, अहाँ छी तैयो। तऽ हम कतऽ कतऽ ध्यान दिअ अकेले, हम कतऽ कतऽ ध्यान दिअ से कहू। देखू अहाँ कतऽ ध्यान देबै नहि देबै हमरा ओहिसँ नहि मतलब, फिलहाल हमरा अखनी पैसा दिअ ताकि जाकऽ हम बौआके देबै भाड़ा किराया ला आ जेतै पेपर दै ला। की करू नहि करू हम से नहि किछु नहि हमरा फुरा रहल यऽ। एतऽ काम करे के तऽ अपने हम तंग अहाँ छी। देखियौ, अहाँ एम्हर गेलहुँ गाछी गेलहुँ से पत्ता काटि के तऽ तोड़ि के रखलहुँ हम। हमर गाछी एतेक तोड़ि के आलू से पत्ता के तोड़ि के सब तोड़ दए के देबै हम। अच्छा ठीक है, हमहूँ फ्री होब तऽ आबि कऽ करि देब कोनो कोनो काज। अहाँके दौड़ ने ध्यान यऽ एहि सब पर, दिअ खाली ना। पूजा कर ला चलि जाइ छी अपन सवेरे सकाल। अरे तऽ हम पूजा पाठ नहि करी, खाली हमर पूजा के पीछे अहाँ किया लगल छी? आँय? किया नहि हम लागल? घर में खाली बनाओ आ खाओ, पेट में की लोटबे? आँय, पूजा पाठ नहि करो? कामो देखल जाइ छै, कामो तिहार। हम अकेले तो परेशान छी आ तो अहाँके अपन ध्यान या किछो। जकरा देखू तकरा हमरा खाली बाप रे पूजा पाठ पे बाप। पीछे पड़ल यऽ। दिअ पैसा हमरा। 50 रुपया में भऽ जेतै? 50 रुपया में? हाँ। पूजा 50 रुपया तऽ एके पीठ के भाड़ा छै आ 50 50 100 तऽ भाड़ा लागि जेतै, 50 रुपया में कथी होतै? बाप रे बाप। अच्छा 100 भाड़ा दऽ दिअ। हाँ। आ 100 रुपया दऽ दियौ, कनि नाश्ता पानी करतै बौआ तैला। लिअ जाउ दऽ दियौ। आब 200 करे तऽ 200। अब जतनी रहता के संग में तक हम की छै कतौ से आनि लेबै तुरंते। जहिया कहियो मांगे छी अहाँ से पैसा तऽ अतबे ना नाटक रहै अहाँके। हटो, अहाँ से बहस के करतै, बौआ के लेट होतै जाय लए। ठीक छै जाउ, अहाँके तऽ कोनो ध्याने नहि रहैया, खाली रुपैआ कुरे। ओतऽ ग्रुप वाला पर हमरा से ध्यान यऽ आ लै बेरमे तऽ उठा लै छियै खुशामद कऽ के, आ दै बेरमे सोचबै से नहि सोचै छी, हमरे पर फेंक दै छियै। अहें जोगाड़ करियौ ग्रुप वालामे, हमही सब जोगाड़ करैत रहियै। भौजी किया हंसलियै? एहि दुआरे कियाकि इंजीनियर साहब चूल्हा फूकै छथिन। बुझा चूल्हा फूकलियै तऽ की भऽ गेलै? आँय, अरे जब तक अहाँ गेलियै भैया से पैसा मांगे ला तब तक देखियौ ने एहिमे दालि चढ़ा देलहुँ। हाँ, गुदिया गए। देखै छियै? हाँ। हे भुजिया काटि के हैया राखि देलहुँ। बुझा अरे बौआ एकर कोन जरूरी छलै, हम बना लेतियै ना, चूल्हा किया फूक देलियै अहाँ? देखियौ देखियौ, अरे कहलियै जब तक भौजी एतै तब तक कनि मदद कऽ दै छियै हे खाना पीना में, नहि तऽ लेट भऽ जेतै भौजी के जा। ताहि दुआरे। लेट के बात पर ध्यान आयल। बुझो बुझो बौआ, ई लिअ पैसा। हाँ ई लिअ पैसा और जाओ अहाँ। ठीक छै भौजी, ठीक छै, चलै छी भौजी। हो ना तऽ हमरा 500 रुपया मांगे छल अहाँ भैया से विचार कि 500 रुपया बैंक अहाँके दी तऽ हुनको पास पैसा करू नहि छलै तऽ 200 देलखिन हँ। कोइ बात नहि भौजी, भऽ जेतै हमरा काज ऐसे भऽ जेतै। भऽ जेतै? हँ, गोर लगै छी भौजी। नीके रहू। आशीर्वाद दिअ। नीके रहू। हमर बौआ परीक्षा में पास भऽ जाए। ठीक हम छै तऽ बस भौजी। इएह कहै छी। बस अहाँके आशीर्वाद रहतै तऽ जरूरे हम पास हेबै। चलै छी भौजी, हमरो लेट भेल जाइ छै। हाँ देखो कते खुश रहै तऽ कते नीक लगैत रहै। जा ओ जे माय जे माय कैला चूल्हा पजारि देलकै कह तऽ। आँय आब हम खाना बनेबै कि मंदिर जियै? हमरा मंदिर जाइके छल हँ। आँय मंदिर से अबती तब खाना पीना बनेतियै, आ से चूल्हा पजारि देलकै, हम की करियै, केना के जइयै मंदिर? कहाँ गेलियै? हाँ, अहाँ यहाँ तऽ छी चूल्हा लगमे। खेनाइ नहि बनलै? खाना पीना हाँ कहाँ बनलै अभी 4 बजे भोर से हम काम करे को तबाह छी हम। अहाँके इहो पर नहि ध्यान ये। अहाँके की लगे, हम बाप बैठल रे रहै छियै? बाप। हमहूँ तऽ कामे करैत तऽ रहै। हम बुझबै नहि बैसल छै आ तऽ पेटमे हमरा बेटा अपने भूखे बैठे चूहा जेतै कूदै जात। चूहा कूदया तऽ एक काम करू, अदया अतया न। हाँ, तऽ की? चूहा कूदया। हाँ। तऽ कनि हे खाना बना लिया आ खाना बना कऽ धाइ ना खा ले। बुझल मर्दाना भऽ कऽ हम पैसे चूल्हा लग। अरे, तऽ की भऽ गेलै? हे हम बस गेलो आ एलु मंदिर से, जाउ बाप न। रे बाप। बैठू न, फूकियो न, लगाउ आँच। हाँ, न, नहि। हमरा तऽ मोने आबै छोड़ि छाड़ि कऽ चलि जाउ ऐसे। कैला छोड़ छोड़ के जब हम बस गेलो खाली मंदिर आ अहाँ एलो। जाउ, जाउ। दूर जाउ अहाँ। दैया गे दैया, हमरा जाउ ने दैया चैन से मंदिर ने पूजा पाठ करे ला। एकरा सब पूछे छी तो ये तमसा जाइ के। आबै छी हम, बना लेत आबे। हाँ हाँ, तू जो पूजा कर ले आ पूजा कर तू गा आ तोर तोरा हम बतबै छियो ना। हम बतेलियो तऽ फेन कथी ले? हम कथी खाना बना के राखू आ पूजा कऽ के आ तब खा, रंग बिरंग के बना के हमरा के तब खाती, खाय में बड मन लागतै। आ तो हम अपने बेटा बुक के टिटियाइ छी आ फेर हमरा देखै के माल जाल के खेलकै कि नहि खेलकै से नहि कै आ सब काम हमरे पर दऽ दैया। ई खाली पुजारी बनतै आ पुजारी बन के की फायदा होइ छै आ से नहि कै। कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना प्रभु जी, चले आना। धनुष हाथ लेके, सीता साथ लेके चले आना प्रभु जी, चले। ओह, ई बुढ़िया सब दिन भोरे भोरे के किया ठोक देत रहे से नहीं जाए। की भेलन हिनका? की हैत हमरा कनिया छुच्छा के पुच्छा? आय कहलहुँ, कतऽ से आबि रहल छी? जैसे कि हिनका पते नहीं छै। हिनका तो पता छै कि रोज रोज सुबह सुबह 4 बजे भोर में उठ के हम मंदिर जाइ छी, ओहि ले पोखरी में स्नान करके भोला बाबा के पूजा पाठ करके अपन घर जा रहल छी। बुझाओ, एगो कहावत नहीं छै, मन चंगा त कठौती में गंगा। जरूरी नहीं छै कि भोला बाबा के जल ढारे से ही भोला बाबा दर्शन दै छै। हमरा सबके देखियो, कहियो पूजा पाठ नहीं करै छियै, नहीं कहियो नहाय सोनाय छियै, तभियो हम सब दनदना रहल छियै। हमर पूरा परिवार दनदना रहल है। देखथुन मैं, पूजा पाठ ना जोर जबरदस्ती के चीज नहीं छै। पूजा पाठ श्रद्धा भाव भक्ति के चीज छै, बुझलो ना? जिनका मन होइ छै ओ पूजा पाठ करे छै, हिनका नहीं छै, नहीं करत। और वो नहीं तो भी हम तो पूजा पाठ एहि दुआरे करै छियै, कियाकि तऽ जिनते छथिन एगो हमर छोट दियोर यऽ, ओ पढ़ै लिखै छथिन। हम चाहै छी कि नहि तो केओ नीके नीके पढ़ि लिख कऽ बस आगे बढ़े, आगे जाके भविष्यमे कोई ओकरा नौकरी चाकरी होय, जाहिसँ कि हमर सबके गरीबी दूर होय। ताहि दुआरे हम पूजा पाठमे अपन मन दिल लगौने रहै छी। एगो कनिया कहावत सुनले छियै, लोर नै जर आ पेट फुल्ला देव। जे देवर ला अहाँ एते जे पूजा पाठ करै छियै, एते जे कबुला करै छियै, काल्हो के जे उ देवर के बियाह होत, ओकर कनिया जे आयत तऽ दुनू प्राणी अहाँके झाड़ू से झाँटि के घर से भगायत। हमरा किया झाड़ू से झाँटत? किया झाँटत हमरा झाड़ू से? हिनका कहला से ना कुछ न होय वाला छै। जखन देख तखन ना सुना बकैत रहै। गे धोछी, दुनिया में तऽ कोई केकरो नहीं होइया। तू देर ला जेते पूजा पाठ करै छी, उ देर कभी तोहर नहीं होय वाला हो। बहुते घूमले छियै दुनिया। या, गोर लगै छी। निके रह, निके रह बौआ। आइ तोहर आशीर्वाद से हमर पेपर बहुत नीक गेल, बुझलहक भैया? आ पेपर तऽ दऽ देलियै, आइ खतम भऽ गेल पेपर हमर। खतम भऽ गेल बौआ? हाँ, कहलियै की भैया, हाँ। भगवान कृपा से एगो नीक जगह एगो फॉर्मो भरलियै हन नौकरीके लेल। देखक, तोहर सबके आशीर्वाद रहतै तऽ जरूरे नीक नौकरी मिलतै सरकारी। तऽ बढ़िआँ बात छै ने। जते तरक्की करबिही तते नाम हेतै। एते पढ़ेलियो से नामे दुआरे ने। हाँ भैया, तोरे सबके आशीर्वाद से तऽ हम एते आगाँ हम बढ़लहुँ हन, नहीं तऽ आइ काल्हिके दुनियामे के के के, के कर साथ दै कन? से तऽ ककरो कोइ नहि साथ दऽ रहल छै। अपन मेहनत करू आ फल पाउ। चाह बनलै हन? अरे हाँ हाँ, बनि गेलै, बस लऽ कऽ आबै छियै। आउ ने, चुनो लाल बौआ छै। हाँ, कोनो चीज में कते अहाँ धर ठंडा छै से नहि के। कोनो बात में कते धरफड़ा जाइ से नहि जानि। देखो तऽ, बनेबते तऽ छियै ने, तऽ लऽ कऽ अयबै ने हम? ने हम धरफड़ै। धरफड़े लिअ, धरफड़ायल छी तऽ देखो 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 हमरा जल्दी कोनो दियौ भौजी, भैया के चाय दियौ। हाँ हाँ, भैया के भाई, भैयो के देबै, भैया के भाइयो के देबै ना। हाँ, ई लिअ। चाय पियू। बाप रे बाप। बौआ, आँय। तऽ केना गेलै पेपर? बहुत नीक गेल पेपर हमर। नीक गेलै ना? हाँ। और एतबे ने भौजी, एम्हर पढ़ाई खत्म भऽ रहल छै आ एने नौकरी के लेल अप्लाइयो कऽ देलियै हम। नौकरी के लेल अप्लाई कर देलियै? हाँ। गे दैया, गे दैया, ई तऽ बहुत खुशी वाली बात छै, बहुत खुशी वाली। हे बाबा भोलेनाथ, बुझा हम पूजा पाठ के कैले हुनका से, हुनका से कहलिए कि हमर दियोर के बस जल्द से जल्द नौकरी लग जाए। अहाँ फॉर्म भर देलिए के my, के my, तब तो लगे हमरा जल्दी प्रसाद चढ़ावा पड़ते। हाँ। हमर जे कोनो चीज रहलक त भरि गांव के लोक ल जाए, आ हम जे केकरो से कोनो चीज मंगलो त लात क लेलक, कहता कि हमरा पास हैबे नहीं है। रे झूना लाल बउआ, की भेलै कहलियौ बुढ़िया? कतऽ जा रहल छी बउआ? हम कनि जाइ छी, बाध दिस जाइ छी। कहलियौ कि तोरे घर पर जा रहल छलियौ हँ। की बात छै? कहलियौ कनि कोदारि देते रा। बुढ़िया, कोदारि लऽ कऽ की करबीही? रे बौआ, केकर दुन के कुत्ता आके हमरा दुआर पर हगि देलकै है, तऽ वएह कक्का कहलकौ कि से गू साफ करे के है, ताहि दुआरे तोरा घर पर जाइ छलियौ कोदारि लाबे ला। कोदारि आनै ले? हाँ, तऽ कहलियौ कि जा बेटा, कनि हमरा कोदारि ला के दऽ दऽ जा। हम लऽ के चलै छी, हम अखन चलू हम बात दिस कि हम लऽ के चलै छी। रे रे, केहन झनकटा बोली बजै छै आय? कोनो बात जे पूछै छै, कोनो बात जे कहै छियौ तऽ तू केना झजुआ के बजै छै? रे तोर काकी छियौ रे। तऽ किछो छी बुढ़िया, तऽ बाजै वला रहतै तऽ बजबौ नहि तोरा पर। रे, बाबू हमर ला के दऽ दऽ, देखै छौ बूढ़ ए के से हमरा नहि बूझ, से तुरन्ते हम ला के दऽ दियौ, जो हमरा कन्या से तू मांगि लिहे। गे दैया, गे दैया, बुझौ तऽ कोनो सामान जे ककरो से मांगै छै तऽ एनाही लझक लझक के बजैत रहैए, कोनो इज्जत नहि हमरा कोई करैए। जाइ छियै चौरा पट्टी वाली हियाँ से मांगि के लिया आबै छी, जा रहल छी ओकरे घर पर। हमर घर वाला खेती पर गेलखिन हँ, खेती के हुनका काम काज छलै, कनि खेती गेलखिन हँ। आ हमर छोटका दियोर ऑफिस गेल छथिन अपन काज पर। हाँ, आ सबको जे काज पर से एतै तऽ भुखिया ले जेतै, ताहि दुआरे कहलियै धाँइ धाँइ के खाना पीना बना लै छियै, दालि भात आ भुजिया बना लै छियै। हाँ, दालि भात तऽ भऽ गेलै, बस भुजिया चढ़ल हइ के पहिले नीकसँ भुजि कऽ बना छियै, अहगर के तेल दऽ कऽ लाल लाल के तरि कऽ दुनू कोइ खेतै तऽ नाम लेतै कि हाँ ओनाहितो भी हमरा जकाँ खाना के बनाबऽ सकतै? आँय, हम जे खाना बना कऽ दै छियै अपन घरवला अपन दियोर के तऽ उंगली चाटि चाटि कऽ खाइ है, कहै है पेट भरि जाइ है मुदा मन नहि भरै है। भौजी की कहै छी, कियाकि हम खाने तते बढ़िआँ बनाबै छियै। हाँ, की करू अब हाथे में हमरा जादू छै। चौरा पट्टी वाली छियै ये। ये तऽ ओ गे my, गे my, ई बुढ़िया हाँ गे दैया, गे दैया। ये कनिया, की कहै छी अहाँ के घर जा में जा जा। की भेल? केहन काज छै हिनका? आँय, कनिको थीत पर छन कि नहि छन, साइड में बैठ सुन कऽ। आइये कनिया, केहन बात बजै छी? हम तऽ हटिए के बैठल छी, आ ओना ओ ठंडा के महीना है तऽ लोक आइ लग बैसै है। आइ गेल बैठे, कनि साइड हट कऽ बैठ सुन, खाना पीना बनाल, चूल्हा पर सब्जी चढ़ल छै, देखै नहि छथिन? गे दैया, गे दैया, केना मुँह झाड़ के बजै छी ये? आँय, कहली कि अहाँके घर वाला कते टेढ़ यऽ। आँय, कथी भेलै? कोनो बात जे पूछै छी तऽ टेढ़िए जवाब दैया, कखन तो अहाँके सीधा जवाब नहि दैया। हाँ, तऽ बिना मतलब के केकरो से कोई काज के पूछ लेतै कोनो बात तऽ केना सीधा जवाब देतै से? ओनाहितो देखैत रह। गदैया, गदैया, हम खाना बनबै छै, केना आबि कऽ धाँइ पर चूल्हा लग बैठ रहलै यऽ? आँय, खाना पीना में नजर उजर लगाय तब केकर नजर केहन रह के देखो गेलै हँ। हमरा से की काज? ये कनिया, कथी भन भनाइ छी? इएह कहली, हमरा से की काज? कैला एलखिन हमरा आंगन में ओहो बिना बुलाइले? ये कनिया, कहलो कि केकर दुन के कुत्ता आके हमरा असोरा पर हगि देलकै या, तऽ ओहे कक्का अहाँके नहाय लए जाइ छलक हँ तऽ ओ गू काटि के फेकते रह, तऽ हम कहलियै चौरा पट्टी वाली यहाँ से कोदारि मांगि के ली आबै छियै। कोदारि? हाँ। कोदारि हमरा यहाँ कहाँ छै? नहि छै कोदारि वोदारि। आइए घर वाला से पुछलहुँ तऽ घर वाला कहलकै कि से घरे पर कोदारि छै, हमर कनिया से जाके मांगि लिअ, आ अहाँ कते लात करै छी। आ एक कोदारि होबो करतै तऽ हमरा की पता? आँय, ओहि कोदारि लऽ कऽ मर्द पोखरा काज करे है? कोनो हम छी मौगी मेहर तऽ मौगी मेहर जगह जेबै कोदारि चलबै ला? आइए हमरा घर से के नहीं कौन सामान लेके चल जाइए, लेकिन हम घर टोला मोहल्ला के हम सामान बटले घूरै छी। ए? आ खुरपी जे अहाँके नहीं छल, हमे खुरपी देले छलियै। अपना बेरी तऽ अपन सामान दोसर के सामान लेबे जानै छियै, अपन सामान देबे नहीं, नहीं नहीं, जानै ओहो हमरा छियै। याद है, खुरपी जे हिनकर लेने छलै हरा गेलै तऽ खुरपी के बदला खुरपी लेलखिन। ये हमरा घर से के ने कौन सामान लेके जाइए? आय के दाय, के दाय, कोदार जे रखल है, कते मोगी झूठ बजलक है कि हमरा कोदार नहीं है। आइए चोरा पट्टी वाली। की भेला? कते अहाँ के लात करे आबैया आय? हम कथी लात केलिए? जतऽ कोदारि रखल है आ तब कहलियै कि हमरा कोदारि नहि यऽ। बुझता ई केना के कोदारि देख लेलकै? आय हरदम चोर जकाँ चकवाते आबैत रहै के अंगना में। ओ कोदारि होतै कहूँ साइड में राखि देना, हमरा की पता कि कोन सामान कतऽ रखल। ये नहीं देवे के मन है ना तो कह दियो कि हाँ ये काकी हमरा नहीं देवे के मन है। जे 10 गो बहाना नहीं करू। हे हमरा लौते चिचिया के नहीं बजथुन। हाँ नहीं दे के मन है हमरा, जाओ की कर लेथिन? आय झूठो के माथा खेने। हमरा नहीं देवे के की होतै? आइए ऐसे नीक कोदारि हम खरीद के अहाँके देखा देब। जाओ से अखन जे हम कक्का के कहि देबै ने कि कोदारि लिअ तऽ ओ बाजार से लिए अयतै। आ हमरा लग एते जोर से चिल्ला के नहीं बाजू। कोई बात नहीं, जाओ काका के कह के मंगवा लियथिन। जाओ जाओ, नहीं देके हमरा। हमरा घर में फ्री फंड रहै है, सबके सब सामान देले घुरै छियै। आ हम जे केकरो आंगन गेलु मांगे ला कोनो सामान तऽ लुका लुका के नुका नुका के मौगी सब धरतो। आइए हमरो अंगना घर में बारन से झाँक के भगैबो। राखब ने नुका क अपन सामान के हम गांव घर में बांटने फिरू। कहल जे बड़ मुंह चिकन द दह मने तो हमरा ने सोहाइत रह जाके। गे धोछी बड़ तोरा इतरैनी हो न, जे घर वाला पर इतराइ छै जे देवर पर इतराइ छै। नहि घर वाला के देवर के लड़ा देलियौ तऽ हमरो नाम बम्मापुर वाली नहि। हे भगवान, आइ हमरा खुशी के ठिकाना नहीं है, ठिकाना नहीं है। आइ हम अपना भैया भौजी के कृपा से हमरा नौकरी लग गेल, नौकरी लग गेल। आइ भैया भौजी के मेहनत सब सफल भऽ गेलै, सफल भऽ गेलै। अब हमर गरीबी सब दूर भऽ जेतै, सब दूर भऽ जेतै। जब सुनथिन हमर भैया भौजी कि हमरा नौकरी लग गेल तब कते खुश हेतै, कते खुश हेतै। सबसँ पहिले भैया भौजी के ई खुशखबरी सुनेबै जा रहल छी। सबसँ पहिले भैया भौजी के खुशखबरी सुनेबै। लिअ पानी। बुझ आइयो अखन तक खाना नहीं खेलिए, अहाँ की खाना खाए के विचार नहीं छै? जब तक छोट भए औतै नहीं तब तक हम खाना नहीं खेबै। बुझियो यौ अहाँ के छोटका भेल कोन भए गेल कोनो ऑफिस इंटरव्यू देला? तऽ इंटरव्यू दै लए गेलै तऽ औतै तऽ हमहूँ खाना खा लेबै। के तैया के तैया जब अइतै तऽ खा लेतै ना। बुझियो अखन हमरा खायके इच्छे नहि होइए, जब तक मोन होइए एक जगह मिलजुल के हम खाउ। अच्छा एते प्रेम? हाँ। एते प्रेम भाई के खातिर? तऽ केना नहि रहतै भाई के खातिर एते प्रेम? ओ आन बेर तऽ मतलब लड़ैत रहै छी, कोनो कोनो बात बाजि देत अहाँ तऽ तमसाइत रहै छी ओकरा पर। ओ तऽ गुस्सा पर कखनो कखनो बाजि लै छियै, हरदम हम नहि ने बाजै छियै। अच्छा गुस्सा में बाजि दै छियै, जखन तखन देखैत रहै दबाड़िते रहै छियै ओकरा। ए। अखन भाई नहि यऽ तऽ बोलू भाई एतै तब हम खायब खाना। अहाँ तऽ आओर झूठे बाजै छी, हरदम कखन हम दबाड़ै छियै। अच्छा हाँ हाँ यो हम बुझै छी, अहाँ राम छी तऽ ओ लक्ष्मण जरूर आयत अहाँके भाई। खाइ खाउ ना खाना आबे आबि करतै। गेलहुँ भौजी, आबि गेलहुँ। ई लिअ राम जी के लक्ष्मण आबि गेल। भैया गोर लगै छी। नीके रह बौआ, नीके रह। भौजी गोर लगै छी। अच्छा, खुश रहो, लेकिन की के खुशी में? की खुशी में? हाँ? भौजी उठना उठना उठना। की बात भैया है? भैया उठाना। आइ हम बड़ खुश छियै भौजी, बड़ खुश छियै, बड़ खुश छियै। कथी बाज ने बौआ, बाज ने। भैया हाँ। भौजी, अरे जई इंटरव्यू में हम गेल छलियै ना, हाँ। ओहि इंटरव्यू में हम पास भऽ गेलियै। पास भऽ गेलियै? हाँ, हमरा नौकरी लागि गेलै भौजी। अरे, नौकरी लग गेलै? बाप रे भाई, ई तऽ बहुत खुशी के बात छै। ओ हाँ भैया, ओए हे नौकरी लग गेलै हमर भाई। आब तऽ हम अफसर बनि जेबै, आब तऽ अफसर बनि जेबै। कते खुशी के बात छै कि अहाँ के सरकारी नौकरी आखिर लागि गेल ना। हाँ जाहि भौजी। दिन के हम सब कते दिन से इंतजार करे छलो आए कि चुनालाल बउआ पढ़ लिख के सरकारी नौकरी करते, आइ वएह खुशी के दिन छै। आ हमरा तो खुशी के मारे कुछ पूरा रहलम कि कहूं कि नहीं अहाँ के। भौजी कोनो बात नहीं, आज जे दिन देख पावे छै ना हम बस अहाँ के वजह से, कियाकि अहाँ के मेहनत के रंग यही है। हाँ अगर अहाँ पढ़ाई लिखा में जो मेहनत नहीं करती है तो कहाँ से ई नौकरी होती सरकारी? हाँ? बस इमोशनल भावना। अरे हंसी के बात से कन खुशहाली एले अपना घर में। हाँ ई सब सब अहाँ सबके आशीर्वाद से भेले भौजी। अरे हमर आशीर्वाद तो हमेशा यहाँ के साथ हिया। हाँ ओ बाते बात में हम बिसरा गेली। की खाना बात? खा लेली, खाना नहीं खाए के या बौआ खाना खा ले पहिले। आ, खाना? हाँ। हाँ हाँ, हम तो तुरंते खा लेबै खाना। बैठो जल्दी से, खाना निकाल के आबै छी किया? लाओ लाओ, हम भैया में खा लै छी। नहीं नहीं बुआ निकाल छी, लाओ। अच्छा लाओ, निकाल लाओ लाओ। बस निकाल के ले। दुनू भैयारी एक टन बैस के खेबै कते मजा आयत। मजा खूब आबि जेतै ना। लाओ भौजी लाओ। हाँ यौ ल त एलो बस धरफड़ा जाइ छी लेकिन अहूँ अच्छा कहूँ लोग धरफड़ेला हाँ आँय जेने अहाँके भाई जी धरफड़ायल खाना खाय ला कियाकि अहाँके इंतजार करै छलै कि जब तक हमर छोट भाय नहि एतै तब तक हम खाना नहि खेबै आब लिअ आबि गेल छोट भाई हमरा दुआरे भैया रुकल छलै हाँ बौआ देखै छलै खाना कखन से हमरा से परेशान कते छियै। प्रेम करे है भैया अरे ओ तऽ भैया के आत्मा जानै छथिन कि अहाँ से कते प्रेम करै छै अहाँके की पता बस बड़ सुंदर खाना बनेल हन बड़ सुंदर बनल छै हाँ अहाँके केहन लागल यौ ए, हमरा बढ़िआँ देखै लागल। छियै खाली गुबुर गुबुर खेने जाइए एको बेर कहै खाना बढ़िआँ छै सादा सादी खाना बढ़िआँ छै हाँ भौजी जते आनंद आबे है कन सादा खाना खाए में ओते आनंद कोनो खाना में नहीं अरे अहाँ सब खाओ खुशी खुशी दुनू भाई खाओ बस यहाँ तऽ हम देखे ला चाहै छी बस हम अतबे सोचै छियै कि अहाँ दुनू के भाई के ले बौआ लो ले ना देखै छौ देखै छौ ओ ओकरा दही तऽ ओ ओकरा दही अहाँके दुनू के अलग अलग थारी में यऽ खाउ ना की हेतै बौआ ले ले तऽ की कते नीक लागै छै ने कते नीक लागै छै दुनू भाई हँसि फुसि कऽ हँसै छै बजै छै एक साथ बैठ कऽ खाना खाइ छै जा बाप रे अहाँ ना कहबै नहि तऽ ठीक है जब अहाँके भैया खा लेतै तकर बाद खेबै हँ हे भगवान हे भगवान भगवती हमर तऽ बस इतनी प्रार्थना यऽ कि हमरा परिवारके केकरो नजर नहि लागे बस सब दिन एनाहिते हमर परिवार जुड़ल रहे कहियो नहि बिखरे कियाकि देखैत रहै छी दोसर सबके घरमे भाय भैयारीमे भिन भिनाव झगड़ा लड़ाइ एना ओना कते रङ्गके बात होइत रहै छै लेकिन हमर परिवार कते खुशियाल यऽ छोटा सा घर छोटा सा परिवार सब कोई हंसी खुशी रहि रहल छी अपन एहने एहने घरके तऽ मंदिर कहल जाइ छै मंदिर बस इएह मंदिर हमर हमेशा एनाहिते रहि जा और एहि घरके लोक सब एनाहिते हरदम खिलखिलाइते हंसते रहि जा केकरो नजर नहि लागे नजर लगावे के रहते रह त कहिया ने नजर लगा देले रहते रह कहिया ने आय नजर कोना ने लगते कोना ने लगते आय के जलमल सबके नौकरी चाकरी भ गेले आ हमरा बेटा पोता के अखन तक नौकरी नहीं भेल अखन एनाही छिछियाई है बौआ आई है रे चूना लाल बौआ काकी हाँ गोर लगै छी खुश रह खुश रह और सब बढ़िया छी काकी हाँ और सब बढ़िया है कहलियौ कि जखन से हम सुनलियौ ह कि तोरा नौकरी भ गेलौ तऽ हमरा जेना बुझाय फूले नहि समाय छलक हँ, फूले नहि समाय छलक हँ। कहलियै कि जाइ छै भेंट कऽ लै छियै की कहै छी काकी अहें सबके आशीर्वाद से तऽ हमरा नौकरी लागल हन बड़के छोटके आशीर्वाद से ने ई सब होइ है चलो कोई बात नहि नौकरी लागि गेलै तऽ की भऽ गेलै आँय कहलियौ एगो बात कहै छी की कहलियै काकी कहू ने कहलियौ, नौकरी चाकरी तऽ लागि गेलौ हँ बढ़िआँ से पाइ कौड़ी कमाइत होबे हाँ भैया भौजीके आशीर्वाद से तऽ बढ़िआँ रुपैआ कमाइ छी हमर भाइये भौजाइके कृपा छलै से हमरा नौकरी लागि गेल की कहू काकी नहि अगर जे भाय भौजाइ साथ दैते तऽ ई नौकरी हम नहि कऽ पेतियै आ अरे एते बड़का मुकाम तक नहि पहुँचतियै जे जन्म देलकौ बाप माय तकर नामे नहि गाबै छै आ जे भौजाइ आ भाय एते अथी करै है तकर नाम गाबै छै आँय केकर भाय भौजाइ नहि करै है आँय अरे काकी केना नहि नाम जपिए भाय भौजाइके आँय अरे जब से हमर माय बाप मरलै हन तब से तऽ हमरा भाइये भौजाइ देखभाल करै कन प्रतिपाल केलकै आइ पढ़ेलकै लिखेलकै नौकरी ए दियलकै आँय, तऽ केना नहि नाम जपिए रे ओ तऽ हमरा लिए तऽ देवता छथुन देवता रे नौकरी तोहर बाप भाय भाय आ भौजाइ थोड़ी दिलबलकौ हँ तोरा तऽ अपना भाग से ने नौकरी भेलौ हँ कहलियौ कि आब की झोपड़ी खाना में रहबे आय नौकरी भऽ गेलौ बड़ा पोस्ट पर चलि गेले आय आ दोस्त महीन सब देखतौ तऽ की कहतौ कि केहन नौकरी वाला आदमी केहन झोपड़खट्टी में रहै है आय ताहि दुआरे हमर बात मान उ घर में से बैग आ अटैची ले आ रह गा शहर बाजार में शहर बाजार में हाँ रूम लेकर रह से तऽ सही बात कहै छै काकी अरे हमर मित्र सब जे एथिन आ उ जे देखतै टुटली मरैयामे रहैत तऽ की कहतै मित्र अहाँ छी नौकरियाह आदमी आ तब टुटली मरैयामे रहै छी जतऽ कि बकरी छकरी सब पोसैया कनि खराब लगतै हमरो मित्र सब भाय भौजाइ तऽ मूर्ख सही बात। चपाट हौ पढ़ल लिखल तऽ हौ नहि आ तू जे जते पैसा कमेबी सबटा नोचि नोचि कऽ खैतौ से तऽ सही बात कहलियै काकी। ठीक छै। सही ई बात बात नहीं कहलियो, सही बात कहलियो, जे हम कहलियो सेहे कर। अच्छा ठीक छै, हम एहि बात उ पर तबाल खाना से निकल, अपन दुनिया देख, बाहर शहर में रहबे, काकी, अच्छा बुद्धि ज्ञान होतो। अहाँ ई बात कल कहलियै। जाके बियाह शादी होतो, कनिया अयतौ तऽ खर्चा आरो ने बढ़ि जेतौ। आँय, तऽ कतऽ से करबी? अखन ते से कमा कमा के पाइ जे जोगा जोगा के रखबी तब ने आगे दिन जाके खर्चा करबी। से तऽ सही कहै छै काकी। एह काकी, खैर एहि बात पर बादमे सोचल जेतै, लेकिन अखन चलै छी, हमरा ऑफिसके लेट भऽ रहल यऽ, हम चलै छी। ठीक छै, जे कहलियौ से करिहे। गे थो छी, तोरा से जे कोदारि मांगे ला गेलियौ आ हमरा कोदारि नहि देली, तहे दिन से हमरा देह में आगि लगल हो, तहे दिन से। अखन की तोरा घर में हम बिगाड़लियौ? अखन तऽ आगे आगे बाकिए हो, अखन तऽ चुने लाल के भड़कलियौ। आबै छौ तऽ तोरो एहन ने कान भरबौ कि सब दिन जते इतराइ छलै सैं पर देर पर, तब तोहर घमंड टूटतौ तब। कहाँ गेलो? हाँ तऽ पड़ल छियै, किछु सोचि रहल छी किया? आँय? हँ, सोचि रहल छियै। किए? बात तऽ एगो हमहूँ सोचै छी अपना मनमे। कथी? पता ये किए? कथी? बाजू ने। हमरा मनमे बस इएह बात यऽ कि देखिए, अपना सब एते दिना जेना रहली तेना रहलियै। अब चुनालाल बौआ पढ़ि लिख कऽ सरकारी नौकरी करै छथिन। आँय, से तऽ तऽ हम करै। सोचै छियै कि आब घर दुआरि जे नीक जकाँ बना लितै तऽ कते नीक होइतै ने? तऽ हमहूँ तऽ इएह बात सब सोचै छलियै, भगवान दयासँ आब नौकरी भेलै, घर दुआर बना के ढंग से। सएह तऽ। कहाँ झोपड़ी छलै तऽ कहियो तऽ के सपना छलै हमरो, नौकरी भऽ जेतै के महल बना के के बढ़िआँ। आँय, धिया पुता सब बचपन से ओकरा पोलि पासि कऽ बड़ा केली, पढ़ेलहुँ लिखेलहुँ। आब जब सरकारी नौकरी भेलै तऽ आब घर दुआर बना सकै छी। आब तऽ कोई धिया पुता छोट नहि है जेकरा नहि। अहाँ टेंशन रहत। आब आँय? कोन छोट छै? तऽ ताहि दुआरे अगर चुनालाल बौआ अबै है ने तऽ ओकरा से बात करू आ कहियो कि घर दुआर बनेतै। आबै छै ने तऽ हमहूँ पूछि लेबै। लोको सब देखतै तऽ की कहतै? आँय, कि सरकारी नौकरी जकरा तकरा झोपड़ी वाला घर। आँय बौआ, आबि गेली? की भेलै, सीधे घर चलि गेलै? उएह तऽ हमरा समझमे नहि आबि आबै रहल। छलै तऽ पहिले बेर गोड़ तोड़ लागै छलै। सएह तऽ। एखन तऽ बजेबो नहि केलकै। कहीं से आबै छलै तऽ बिना अपना दुनू कोइ के घोर लागलै। हाँ, बिना बजेले कतहु नहि जाइ छलै, लेकिन नजरअंदाज कऽ के अंदर घुसि के चलि गेलै। एक काम करू, हम बात करै छी, रुकू तऽ। चुना बौआ। भौजी। कहाँ जा रहल छियै? हमरा एहि घरमे नहि रहबाक यऽ। एहि घरमे नहि रहबाक यऽ? हाँ। ई की बाजै छी बौआ? बौआ, ई की बाजि रहल छी अहाँ? सही बात बाजै छी भौजी। सुनू बौआ। हम सोचलहुँ हन कि ई घर सब छोड़ि कऽ आ बाजारमे रही, बाजारेमे जमीन खरीद कऽ बाजारेमे घर बनाबी। बाजार में जमीन खरीद के बाजार में घर बनाओ? अरे तोरी के, ई बात सब। बौआ देखियो, इह बात हमहूँ सब सोचे छली कि घर द्वार बनाओ है कि नहीं यार? हम दुनू हमहूँ भाई सब बहिन इएह इएह सब बात सोचि विचार रहल छलियै। छियै घर दुआर तऽ अहाँके अगर घर बनाबी के है तऽ अपना घर घर पर बनाओ ना। आँय, अपना के कथी जमीन के कोनो कमी छै? कते घरारी छै, वहीं पर नीक जकाँ घर बनाओ, कोठा वाला घर बनाओ, ताकि लोको सब देखते तऽ कहते हँ किछु जन लगे सरकारी नौकरी भेलै तऽ ओ पक्का वाला घर बनेलकै यऽ। ई टूटला फटला घर के हटा कऽ आ पक्का वाला घर बनाओ। हमहूँ तऽ इएह सोचै छलियै, तऽ एहिमे बाजारमे जाके कोन बात छै? एगो दूगो रुपैआ में घर नहीं बन जाइ छै, बुझलहुँ कि अरे, नहि? उ अरे बात घर बनाबै के लेल 10 लाख 20 लाख रुपैआ लागै छै। की चाहै छै, फ्री में घर बनि जाइ छै? तऽ देखियौ बौआ, किछु पैसा हमहूँ देबै ने, हमहूँ सब देबै किछु। हँ, हमरो गर गहना है के से सब बेच कऽ देब। नहि होतै तऽ एगो 50,000 वाला ग्रुप उठा लेबै, पैसा हमहूँ देब। 25-25 हजार रुपैआ देला से घर नहीं अहाँके बनि जायत। अरे कहाँ 10-20 लाख रुपैआ लगतै, ओतऽ 50-25 हजार रुपैआ काट देतै। हैं? बात करै छी अहाँ। लेकिन बौआ, हमरा आरके पास तऽ बस एतबे क्षमता छै, एतबे दऽ सकै छी, एहिसँ ज्यादा तऽ नहि, कियाकि हमरा सबके पास जे भी रहे खूब पैसा करी तऽ अहाँके पढ़ाबऽ लिखाबऽमे खतम भऽ गेलै। और तऽ कतेक घरो घरारी बेच देलियै, यहाँ तक कि अपन गहना तक बेच देली जब अहाँके नौकरी भेल रहे। तऽ याद यऽ ई बात? आँय, जमीन जथा घर गहना बेच कऽ तब अहाँके नौकरी लगबेलहुँ और अहाँ कहै छी पैसा देला। तऽ आब हमरा पास कहाँ से पैसा है जे घर बनबऽमे देब? आब जब अहाँके सरकारी नौकरी भेल तऽ घर दुआर अहाँ ने बनबेबै आँय अहाँके भैया गाय माल पोसि कऽ कते कमाइ छथिन कहाँ से देथिन 10-20 लाख रुपैआ देखू भौजी हम सीधी सी बात कहू हम आब छोटा मोटा आदमी नहीं रहलहुँ कि गाँव में अपन जीवन व्यतीत करू अरे नौकरी चाकरी वाला भेलहुँ एहि झोपड़पट्टी में रहबै तऽ हमर स्टाफ सब एतै तऽ की कहतै अहें बुझियौ ने भैया भैंसी पोसै छै बकरी पोसै छै आ ओ स्टाफ सब जे आयत तऽ की कहत हमरा से यहाँ के भाई बकरी आ भैंसी पोसैया कते बड़का हिमताई वाला बात हेतै। ई की सब बात अहाँ बाजि रहल छी जे घर के झोपड़पट्टी वाला घर कहै छियै वएह घर के अहाँ मंदिर बुझै छलहुँ आ हमरा दुनू प्राणी के भगवान कि अहीं दुनू प्राणी हमर दुनिया संसार छी और हमरे सबके छोड़ के जाय के बात अहाँ कहि रहल छियै अखन और मंदिर समान घर के अहाँ झोपड़पट्टी कहि रहल छियै अरे ओ एक दिन छलै जहिया हमरा नौकरी चाकरी नहि लागल छल तहिया हम रहै छलहुँ आब हमरा नौकरी लागि गेल सरकारी नौकरी वाला छी आ हम एहि घरमे नहि रहि सकै छी ताहि दुआरे भौजी हम जा रहल छी अपना बाजार आ ओतहि अपन जमीन खरीद के आ ओतहि घर बनायब ई की तू बाजि रहल छियै गद्दारी तू साफ कर रहल छै हैं तू नहि एहन गद्दारी हम बुझै छलहुँ बच्चे से तो अभी तक पढ़ा लिखा के आ तुम सब साफ बदल चला हैं तू नहीं हम दुश्मन कोई नहीं हे भगवान हम भी की ये सुनि कहै रहल छै छी छोड़ि देले हमरा कथी छोड़ छोड़ि देले कहै छिया ये सब तोहर हम बच्चा छोट भाय ने छिया हैं? आब हम देख तू पी अफसर के छी तू तू पढ़ लिख सबके लेले बहुत बड़का गलती केलक भैया तोरा पीछे में दम कर पड़ हम तोहर भाय ने छिया से तू हमरा ओना कऽ के मारै कथी छह ने छियौ छोड़ि दियौ ना हम एक बड़का अफसर छियै बुझलक कि अफसर नहि सिद्धे लाठी हे हमरो कोनो इज्जत है कि नहीं है ये जगह पर से तोरा नौकरी बनो तू नहीं के नहीं भी बिहरा दे केकरा बात कहै छी अहाँ केकरा अरे बात कहै छलियै ओकरा जे कि अहाँके चोट भेल छल लेकिन ई सब मुड़िया पर गिरा देलक ई सब आब अहाँके ध्यान नहि यऽ ई ऑफिसर छथिन हिनका सामने उ जे बात में बात नहीं कर सके छियै ऑफिसर छथिन कना हम कह सके छियै अगला पीछे में की न कलू हो नहीं तो हम अमीर बनल नहीं तो दे छोड़ दियो कुछो नहीं कहियो एमे हिनकर कोनो गलती नहीं छै सारा सारी गलती अपन दुनू प्राणी के छै बाप रे बाप हमरा तो लगैया शायद हमरे परवरिश में कोई कमी छलै जेके कारण बुआ है अपना सबसे एहन तरह के बर्ताव कर रहल यो हमरे परवरिश में कोई कमी छलै एहन हमने बुझती तू तो अंत में आ गया हम की रे गोदी तू वैसे के राखी छे भौजी जे भी कुछ केलहुँ ना ओहिके लेल हम क्षमा मांगै छी अहाँसँ क्षमा मांगै छी नहीं यो बुआ अहाँ की कर अहाँ किया माफी अगर- मांगब हमरा से अगर ओ एहसान चुकबै के हेतै ना तऽ हमरा से ओते रुपैआ लऽ लेब अहाँ एहसान चुक जेतै हम चलै तोरे छी एहन हम नहीं छियै रुपैआ नहीं बला हम दै बला छियै एते बात राखै छियै तोरे के तने भूल जाइ छै साहब भौजी भैया के समझा लियौ हाँ, छोड़ दियो ना उनका छोड़ दियो ना किया ना हम पागल है ओइ पीछे और भय छै ताहि दुआरे हम छोड़ि दै छियै नहि तऽ हमरो एहन हाथ गद्दारी चलायल आबै बन के छै अरे ओकरा के कहै छै गलती तऽ कहली ना अपना सबके छै जे कि अपना बाल बच्चा के बारे में कहियो सोचली कि हमरा धिया पुता होत अपना धिया पुता के पढ़ाब लिखाब कहियो सोचबो नहीं केलिए किया कि हम एकरा अपन बच्चा मान ली बचपन से लेकर पोसली पालली पढ़ेली लिखेली नौकरी चाकरी भेल बेटा माने छलिए एकरा हमर बेटा के नौकरी भऽ गेल आब। लेकिन जब नौकरी भेलै पैसा कमाए लगलै तो वह माँ बाप समान भाई भौजाई के भूल गेले भूल गेले चलै छी भूल गेले बाप रे बाप एहन ने हम बुझलू ऐसे नीक लोग कुत्ता का तो ऐसे मजूरिया एकरा एहन हम बुझलू गद्दारी हमरा पे किया दुश्मन के तला दे देबै कि अथी भऽ गेल हमरा हे भगवान की भऽ बाप रे गेल बाप ई की भऽ रहल छै हमरा घर में कुछ नहीं समझ में आबि रहल है जय दियोर के अपन बच्चा समझ के पोसलू पालू पढ़ेलू लिखेलू वह आइ विराट बना के चल गेल छोड़ के वह छोड़ के चल गेल दुनू प्राणी के कनियो ने दया रहले पल भर में पराया बना के चल गया एहि दुआरे लोक सब कहै छै, एहि दुआरे कि भाई भैयारी के खातिर कतबो कर दिया ना, ओ भाई भैयारी एक न एक दिन अपन हम देखाइए दै छै। वएह केलकै, वएह केलकै। भाई भाई रहै छै, कखनो बेटा नहि बनै छै। बट हम कहली नहीं, हमर दियोर नहीं, हमर बेटा है, लेकिन उ देखा देलकै कि वो हमर दियाते है। अपन आँखि संभाल कर चलि गेलै, बा चलि गेलै। यौ चुनालाल बौआ, यौ कतऽ चलल जाइ छी बेग उग टाइम के यौ? ओ भौजी। हाँ। कहती है गोर लगती है। हाँ हाँ, नीके रहू, नीके रहू। अरे जा रहे हैं, अब हम गांव में नहीं रहेंगे। गाँव में नहीं रहेंगे? हाँ। से किया? जा रहे हैं, बाजारे में रहेंगे, ओते जमीन जथा खरीद के आराम से घर बना के रहेंगे ओते। बाजार में रहेंगे, घर द्वार बनाएंगे? भौजी अरे आपको पता नहीं है, अरे मैं छोटा मोटा आदमी हूँ, अरे सरकारी नौकरी हुआ है हमको, अब हम छोटा मोटा आदमी नहीं है, बड़का अफसर बन गए हैं। ओ, तो गांव में रहेंगे तो कनी बुरा तो लगबे करेगा, ते दुआरे गांव छोड़े के जा रहे हैं। ओ तानी कि आब अहाँ के नौकरी भ गेल त आदमियों के पहचानाय भूल गेलियै कि मतलब ओते बड़का अहाँ आदमी भ गेलियै। बात वो नहीं है भौजी, बात वो नहीं है, समझ जाइएगा धीरे धीरे आप समझ जाइएगा। ए, सुनो कहलहुँ एना जे घर द्वार और अपन भैया भाभी के छोड़ के जे जा रहलियै या, जे कम से कम कुछ त शर्म करू। अरे भौजी, भैया भौजी रहेगी ना, गाँवे में रहेगी, अपना बकरी आ महींस पोस के रहेगी। हाँ। अरे उ त हमरा पता नहीं छलै, लेकिन अखने हम नैहर से एलो हन, आ नैहर से एलो तो हम अहाँ के आंगन गेलो, लेकिन अहाँ के भैया भाभी के जे देखलियै बिलकैत जे पूछू मत। लेकिन कहै छै इंसान कतनो बड़का भ जाए, लेकिन ओकरा कामयाबी के पीछे जकर हाथ रहै छै, एना नमक हराम नहीं बने के चाही। और जे भैया भाभी अहाँ के स्कूल फीस के लिए बकरी चरा के भैंसी के कते मुसीबत, उ पानि में शीतलहरी में खिला पिला के दूध गारि के दूध लऽ के जाइ छलै आ बेच के अहाँ के जे एहि मुकाम पर खड़ा केलक, और से भैया भाभी के अहाँ आयु लबर सटकी के बहकावा में आबि के अहाँ हुनका छोड़ि के जा रहलियन। शर्म करू, अरे कुछ तऽ शर्म करू चुनालाल। की बोल रहल है? अरे एतबा नहि, जेना उनका आइ हम देखलियन हन कनै छलखिन और आँखि से लोर बहै छलै। भगवान से डरू, कियाकि उ जते अहाँके केने यऽ ओते ओकर जे आँखि से लोर बहतै, उ लोर जे यऽ एक दिन अहाँके पड़ि जायत। ताहि चलते जे छै अहाँ अखनो जे कहै छी कि एहन नहि करू और घर छोड़ि कऽ नहि जाउ, अरे उनका चरण में जाके लौट जाओ। अरे माय बाप के फर्ज निभेने आऊ, आ तेकरा छोड़ के अहाँ जा रहलियै, कते बड़का अहाँ जुलुम कऽ रहलियन यौ चुनालाल बौआ। अखनो अहाँ सोचू, अखनो लौट जाओ, जाहि पैर से आगे जा रहलियन ओहि पैर के अहाँ पीछे कर। कथी लए कानै छी? चुनालाल बौआ तऽ अपना सबके छोड़ि के चलि गेल तऽ काटि के की हैत? कानू नहि तऽ की करू, हमरा तऽ कुछो समझ में नहीं आबि रहल है, कुछो नहीं। अब नहीं आबैया समझ तऽ की करबै आब? लगे है कि आसमान से सीधा धरती पर गिर गेली, कुछो नहीं पुराया। से तऽ सही बात कहै छी, आसमान पर सीधा कुछो नहीं पुराया। आखिरकार चुनालाल बउआ अपना सबके छोड़ के चले गेलै। हमरा तऽ अखन तक विश्वास नहीं भरल बात पर में कि जकरा अपना दुनू पुरानी हथे माने छलियै वो अपना सबके छोड़ के एक दिन चल जेतै। अब सब बिसरि गेलै तऽ की करबै आब? चोरापट्टी वाली, ई की अहाँ कान किया रहली हन? दीदी कानू नहीं तो हम की करू, कानू नहीं तो की करू। अरे जकरा अपन सब कुछ मान ले पोसले पालले वएह हमरा सब कुछ छोड़ के चलि गेल। अरे ओकरे तऽ हम लौटा के लऽ एलहुँ हन, आ हमर बात मान गेलखिन। ओकरा के लऽ एलक? हँ, आइ देखियौ ने चुनेलाल बौआ। चुनेलाल बौआ नहि दीदी, ई की केलखिन? कैला ओकरा लेलखिन? अरे अरे, गरीब के घर में कैला एकरा वापस लेलखिन? ई तऽ गरीब के झोपड़पट्टी छै। ये बुआ जाए घर में रहते तो शोभा नहीं देते, कियाकि एकरा तो सरकारी नौकरी छै। ये बुआ रात में भेलखिन, ऑफिसर भेलखिन, एकरा गरीब के कुटिया में किया ले लिए? कनिया, सबटा बात दीदी जे छै। देखतो, हम दुनू प्राणी गरीब छी, लेकिन जेहन छी ना हम सब खुश छी। हमरा नहीं चाहिए और कुछो, कुछ नहीं चाहिए। कह दी उनका जहाँ रह के छे वहाँ रहते, कह दी जहाँ जाए के छे वहाँ जेते। हम दुनू प्राणी एक बेर कुछो नहीं बचबे, कुछो नहीं, नहीं रखबे। अरे आब कतौ नहि जेतै, कियाकि ओकरा अपना गलती के एहसास भऽ गेलै। और जे ओकरा अखनो जे छै कनिया, अपना गांव समाज में बहकावे वाला भड़कावे वाला बहुत छै, लेकिन घर के समेटे वाला जे छै अखनो 100 गो में एके गो छै जे घर के समटा दै छै। और जे कि आइ हम बौआ के आइ लऽ एलियन हन, आइ सही हुनका बात सब कहे बात भौजी, एहसास भऽ गेल। सही बात कही। आइ हम दोसर के बहकावे में आबि के बहक गेल छलहुँ, आइ एते गलत कदम उठा लेने छलहुँ भौजी, जे कि हमरा नहीं करबाक चाही। रामसन भाई के आ सीतासन भाभी के छोड़ के आ जा रहल छलहुँ। माफ कर दिया, माफ कर दिया, बहुत बड़का गलती भऽ गेल बौआ। नहीं, हमर प्यार पकड़ो। अरे धिया पुता से तो गलती भऽ जाइ छै, लेकिन माँ बाप के फर्ज होइ छै कि अपन बाल बच्चा के गलती के माफ कर दे। माँ बाप तो कोनो कम छै कि हमर प्यार किया पकड़े छै? कम छै माँ बाप से? अरे तू तो अपन मार के समझाव, अगर आप नहीं समझ ले बात तो मार के समझा। कहियो छोड़ के नहीं जाता, हम नहीं जाता।